चंद्रकांत भैया, कनि इम्हर सुनू तऽ। हाँ भैया के ई कैंसर? नरेश, अते हतोत्साहित नहीं हो। हाँ, ओ डॉक्टर के 100% शंका छै जे कैंसर थी। ताहि दुआरे हम मास्टर साहब के जबरदस्ती गाम से उठा के लऽ लेलियै। अहाँके एबसेंट में हम हिनका डॉक्टर से देखा सकै छलियै, परंच अहाँके प्रतीक्षा करब उचित बुझल। साहेब, साहेब, मैं मेम साहब, मेम साहब। जो कह दे, हमरा एखन फुर्सत नहीं अछि, हम एखन भैया के लऽ कऽ डॉक्टर ओतऽ जेबाक अछि। साहेब, मेम साहब, शीशी में से कोन कोन दवाई खा लेलखिन हँ और दर्द से एकदम से छटपटा रहल छथिन, कहि रहल छथिन हम मरि जायब, हम मरि जायब। नरेन, नरेन, जल्दी जाओ, जाओ, पहले बुआ सिंह के देखियो, जाओ, जाओ। ओह, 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 ओह। भाई, बुझू ताई बौआ सिंह बचि गेली, एहि प्रतिष्ठा से बचि गेल। कहू तऽ कि बौआ सिंह की कहलनि? अरे पति पत्नी के बीच में कतऽ झगड़ा नहीं होइत अछि, तकर मतलब की सोझे जहर खा कऽ आत्महत्या कऽ ली? अरे गनीमत छल जो मच्छर मारा वाला दवाई रहे सेहो स्ट्रांग नहीं, ओहो पुरान, नहीं तऽ ई जुलुम भऽ जाए। भाई, नरेन के नैन में तखन धरि नहि देलनि अछि। मारि पीट, छी छी छी। भाई, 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 बड़ दर्द कऽ रहल अछि, बड़। गेना, गेना, पानि पियो, पानि पियो। आह, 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 आह। आह, आह। रे, आह, रोहित तो भाई, ई सब फसादक जड़ हम ही छी। हमरा हमरा आइए गांव पहुंचा दियो, हम एतऽ नहीं रहब। नहीं भाई। नहीं, चलू। अहाँ एखन गाम जेबाक स्थिति में नहीं छी। नहीं भाई, नहीं, आब हम अहाँके एकोटा बात नहीं मानब। चलो, चलो, हमरा आइ गांव पहुंचा दियो। चलो, चलो। का दुर्गा, ठीक है हौ मास्टर, आब हमहूँ एक क्षण एहिठाम नहि ठहरि सकै छी। ओह, एहन एहन ने कांड होइत अछि एतऽ जे की कहू। एह, मास्टर, सब फसाद के जड़ है अपना आप के बुझ रहल छी, परंच वास्तव में क्यों फसाद के जड़ छै तऽ यैह घूटर। की की कहै छह? हम ठीके कहि रहल छी। अरे पहिने तऽ मास्टर के पोति पोति कऽ इंजीनियर साहबक ओतऽ बियाह करल है, आ ताहू से पेट नहीं भरल तऽ टाइम तऽ बौआ सिंह के बुझ देलै। एकदम झूठ, एकदम झूठ। तू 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 तोहर सत्यानाश हेतऽ, तू जे हमरा पर झूठे के कलंक लगबै छह, से तोरा तोरा सत्यानाश। अरे सत्यानाश अहाँ केने छियै सौंसे गाम के। ठीके अहाँके गामक लोक लोंगिया मिरचाइ कहैत अछि, लोंगिया मिरचाइ। अरे जकरा खेबाक तऽ इच्छा सबके होइ छनि, परंच खेला के बाद करेज तक बेच दिया। देख ले, देख ले प्रोफेसर, तू अब हद से बेसी बढ़ल जा रहल छ। आय हो, अब मास्टर अपना मुने बड़का ऑफिसर ही होता अपन ओ भैया के विवाह करेलक, अब तकर फल भोग रहल अछि, ताहि में अब हमर कोन दोष? हाँ, ई दोस्त अवश्य है मास्टर के जो स्टेटस तय करऽ लगला। अरे ई नहीं पूछ सकला होगा जो स्टेटस वाला के बेटी हिनका टुटली मरैया में कोना रहते। और आइ काल्हि ई दहेजक इहो एकटा रूप अछि जे न जानि कतेको घर के बर्बाद कऽ देने अछि। परंच घूटर, अहाँ के प्रतिभा विलक्षण अछि। भाई, भाई, चुप भऽ जाओ। नहीं भाई। कोन आवश्यकता? बहुत दिन से हिनका हम देखैत आबि रहल छियनि गाम से एतऽ धरि तक। अरे ओहि दिन जहन हमरा रश्मिया से पता लागल जे यह घूटर अहाँके एहि सर्वेंट क्वार्टर में रखबौलनि, हमर तऽ देह में आगि लागि गेल। मन तऽ होइया जे हिनका सत्त मार मारी। तोरा तोरा हम देख लेबा हम। चलता। अरे हमरा अहाँ की देखब, गामक कतेको घर में अहाँ आगि लगा देने छी। हमरो जे अहाँ बर्बाद करऽ चाहब से नहि भऽ सकैत अछि। ठीक छै, ठीक छै, हम ने हम तऽ हम नीक हम देख लेब। खबरदार जे हम एको लफ्ज बजलहुँ नहि तऽ टांग तोड़ि देब। भागू एतऽ सँ, भागू, भागू एतऽ सँ। भाय, भाय नाहक में। अरे किछु नाहक नहि भाय, इएह पत्रक लोक छै। आबऽ दियौ नरेंद्र के, हम अहाँके लऽ चलब, नर्सिंग होम में राखब। अरे किया हैत ने जे गाम के 1 बीघा जमीन बेचऽ पड़त, बेचब। अरे मित्र के लेल तऽ लोक की की नहि करै छथि। भाय, भाय, ओह ओह ओह, भाय, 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 ओह, भाय, ओह, ओह। अरे घुटन बाबू, नमस्कार, नमस्कार। हाँ, बहुत दिन बाद भेंट भेल अहाँ से। अरे ई झोरा झपटा? अरे आप ऐसा बेसी हम बेइज्जती नहीं बर्दाश्त कर सकै छी। हाँ, आब हमरा एक प्रति एक क्षण के लिए हमरा एतऽ आब नहीं, आब हम एतऽ एकदम नहीं ठहर। की भेल? हैं? अहाँ एना कोना चलि जायब? हम अखन एलहुँ हेँ, अहाँ चलि जायब? की भेल? के बेइज्जती केलक अहाँके? गीता से कोनो किछु? आह, दुर्गा, दुर्गा, वो, अरे वो तऽ 7-8 दुर्गा छथि। तहन फेर गीता कहाँ छथि? गीता, गीता, गीता। दिवाकर बाबू, बाबूजी, एहिठाम घोर अनर्थ भऽ गेल अछि। की? बौआ सिंह जहर खा लेली। हैं? जहर खा लेली? की कहू, ओ जहर खा लेली। ओ किछु दिन पहिने वएह नरेन जे छै से तामस में आबि कऽ 2-4 झापर मारि देलखिन जोरसँ। बस ओ बर्दाश्त नहीं कऽ सकली आ मच्छर मारे वाला दवाई खा ले। ओ तब बुझू। और घुटन बाबू, सच सच बाजू, की भेला एहिठाम? जाने दियौ दिवाकर। घुटन बाबू, सच सच बाजू, एहिठाम की भेलै? के अछि एकर जिम्मेवार? भजैत कहाँ छै? भजैत किएक नहि छी? बाबूजी की बाजू? अरे ओ तो बुझू जे तो हम चलाऊ जे बौआ सिंह के जान बचि गेली। अहाँ अहाँ कहू जे नरेन जे छै से हुनका थापड़ मारि देलकनि आ ओ मास्टर। नरेंद्र के ई हिम्मत, ओ हमर फूल सन बेटी के हाथ उठेले। कहाँ से नरेंद्र? दिवाकर बाबू, एहिमे नरेन के कोन दोख? अरे ई तऽ मास्टर अछि जे पता नहीं ओ नरेन के माथ में की की घुसा देने छै। मास्टर? डॉक्टर बाबू, हमरा पहेली जोन बुझाओ, जल्दी बाजू, की भेल छल? अरे की है, किछु नहीं भेल छल। या नरेन के परोछ में 4 दिन मास्टर आयल छला। बौआ सिंह हुनका सबके रह के व्यवस्था वएह पाछा वाला घर में कऽ देलखिन। बस यह छोट छीन बात के लेल एते बड़का कांड भऽ गेल। ओ मास्टर एहिठाम अछि, की बुझैत अछि अपना आपके? दुर्गा, दुर्गा। मास्टर, हम अहाँके नीक नहि बुझै छी, परञ्च अहाँ अपन स्वार्थक लेल हमर बेटी घर बर्बाद कऽ रहल छी। छी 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 छी। दिवाकर बाबू। खबरदार, खबरदार जे अपन गंदा जवान से हमर नाम लेलहुँ। आइ हमरा बेटी के किछु भऽ जाइत ने तो अहाँके गोली मार दितहुँ। खैर खैर, जे किछु, अहाँ लोकनि अविलम्ब अविलम्ब अपन बोरिया बिस्तर उठा के एहिठाम से जाउ आ फेर भविष्य में हमरा बेटी घर दिस घूम के नहीं ताकब। आ दुर्गा, ओ जी आ दिवाकर बाबू, अरे एतेक तामस किया के करै छी जी? अरे मास्टर तऽ अपने के कुटुम्ब थिका। की कुटुम्ब यौ? हैं? की कुटुम्ब छथि? यह कुटुम्बक यह काज हमर बेटी घर बर्बाद करे? दिवाकर बाबू, बहुत काल से सुनि रहल छी अहाँके। अरे पैघ लोग अहाँ भऽ सकै छी, परंच बुद्धि अहाँके निम्न स्तरक अछि। अरे एकटा बीमार व्यक्ति से कोना गप जगायल जाइ छै तकरो ज्ञान नहि छै अहाँके। ओ तऽ आब हमरा अहाँ से ज्ञान सिखऽ पड़त। देखू महाशय, हम अहाँके नहि चिन्है छी जे अहाँ के छी, पर जे केओ होइ, अविलम्ब अविलम्ब हमरा घर से बाहर जाउ, नहीं तखने। दिवाकर बाबू, आहा आहा, हद से आगू बढ़ल जा रहल छी भाई। पैरो नहीं भाई नहीं, अब की पड़ब, चलू गेना, उठा समझ चल। दिवाकर बाबू, हम अपने के बड़ आदर करै छी आ, आ तहिना नरेंद्र आ बौआसिन सँ स्नेह अछि। अरे बहुत स्नेह देखलहुँ, बहुत स्नेह देखलहुँ। संशय विचार करै छै। बहुत नीक मास्टर, बहुत दयावान मास्टर, हमरा बेटी के लेल तऽ हैवान मास्टर। दिवाकर बाबू, होश में रह के बात करू। चलू चलू भाई। नहीं भाई। चलू। आप पैर रहू। चलू गेना, चल, चलू। अरे जाओ जाओ। आब हम की पर जाओ, लेकिन फेर से कह दै छी, भविष्य में फेर से घुमि कऽ हमरा बेटी घर दिस नहि ताकब। दिवाकर बाबू, ई जे अहाँ कऽ रहल छी ओकर फल अहाँ अवश्य एक दिन भुगतब, और अहूँ से बेसी अहाँके बेटी भुगतती। हिनका गामक लोक लुंगिया मिरचाइ कहै छै, लुंगिया मिरचाइ, जकरा खेबाक इच्छा तऽ सबके होइ छै, परंच खिला के बाद तेहने करू जे एक सौ नोर तक खसा दिए। देख लिया, देख लिया दिवाकर बाबू, यही के सोझा में ई प्रोफेसर हमरा केना बेइज्जती कर रहल अछि। आइ आइ जे हमर तऽ बेटा नुनू रहैत तऽ ई प्रोफेसर के एते टांग हाथ तोड़ि देने रहतै। हैं। शांत रहो गुटर बाबू, अहाँ शांत रहू। अहाँ हमरा लोक चिन्ह, हमरा अहाँसँ लोक चिन्हब सीखऽ पड़त। पहिले अपना आपके चिन्ह के लुंगिया मिरचाइ अछि हम नीक जकाँ बुझैत छी। आ महाशय, एकटा बात सुनि लिअ, हमरा हमरा बेटी के एतेक कमजोर चुनू छै। ठीके कहै छी। अरे अहाँके बेटी कमजोर किया रहती? ओहो की लौंगिया मिर्चाई से तो कम नहीं है। जवान के लगाम दिया नहीं था। दिवाकर बाबू, अरे घूटर से सावधान। अरे घूटर सनक व्यक्ति जे प्रायः हरेक गाम में रहै छथि, जे ककरो नीक नहीं देख सकै छथि, परंच आइ अहाँके ई प्रिय पात्र छथि, लेकिन यह काल्हि अहाँके जड़ि खोदऽ लगता। और एकटा गप दिवाकर बाबू, अपने सनक सो कोल्ड पाई वाला लोग जेहन लड़का चाहै छी अपन पाइक दम पर उठा आनै छी, आ ओ लड़का जँ संस्कारी भेल तऽ दू तरहक स्टैंडर्डक बीच भरि जीवन पिसाइत रहै छथि, और हुनकर वैवाहिक जीवन कहियो सुखमय नहि होइ छै। आशा अछि दिवाकर बाबू जे अहाँ अपन दोसर बेटी के विवाह में एहि बातक अवश्य ध्यान राखब। भाई, भाई चुप भऽ जाओ, बहसक कोन आवश्यकता। चलू चलू गेना, उठा सामान। भैया चल उठू, चलू। हम अहाँके डॉक्टर से देखो लेल टैक्सी आनने छी। डॉक्टर से समय ओ अपने एतऽ? हाँ, हम एतऽ। की हमरा देख कऽ एना होश किया उड़ि गेल? हमरा देख कऽ दुनू भाई बनाल प्लान फेल कऽ गेल की? प्लान? केहन प्लान? बहुत अनजान बनि रहल छै, जेना किछु पता नहि छै। दुनू भाई मिल कऽ हमरा बेटी जान लेबऽ पड़त। दिवाकर बाबू, होश में रहि कऽ बात करू। अहाँ हमर देवता संगे भाई पर कलंक लगा रहल छी। नरेन, सब शिक्षा घोरि कऽ पीब गेलहुँ। छी छी छी। भैया हमरा माफ कऽ दिअ। ससुर, ससुर पिता तुल्य होइ छथि। अहाँसँ अहाँसँ एहि तरहक व्यवहारक आशा नहि छल। माफी, माफी हमरा से नहि, अपन अपन ससुर से मांगू। भाई, भाई चलू। गेना, चल, कनि हमरा सहारा दे, चल। भैया, हम अहाँके डॉक्टर के देखो लेल टैक्सी आनने छी। ओहि टैक्सीसँ हम स्टेशन चलि जायब, स्टेशन चलि जायब। नहीं भैया, नहीं, हम अहाँके नहीं जाते। भैया, हम अहाँके पसंद नहीं जाते। नरेन, जिद नहीं करू, हमरा जाय दिअ। गाममे अहाँके भौजी हमर प्रतीक्षा करैत हेती। हमरा नहीं रोकू। नहीं भैया, नहीं, हम अहाँके नहीं जाते भैया। नरेन। अहाँ रहू। नरेन, अहाँके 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 भौजीके शपथ। भैया। हमरा नहीं रोकू। अहाँ जाओ, अहाँ जाओ, अहाँ बौआसिन के देखियौ। हमरा अयलासँ हुनका बहुत तकलीफ भेलनि। अहाँ जाओ, अहाँ हुनका देखियौ। भैया, हम अहाँके छोड़ि दै छी। नहीं, अहाँ जाओ, अहाँ बौआसिन के देखियौ। आब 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 तऽ इएह गेना, आब तऽ इएह गेना हमर सहारा थिक। आब तऽ इएह गेना हमर सहारा थिक। चलू, चलू, चलू। घर उजाड़ लोंगिया मिरचाई, घर उजाड़ लोंगिया मिरचाई, मधुर स्नेह में घोर ककोरो, मधुर स्नेह में घोर ककोरो, खरर लक कलह के सलाए, घर उजाड़ लोंगिया मिरचाई, घर उजाड़ लोंगिया मिरचाई। परफॉर्मेंस दैए, ओकर पुरस्कार मात्र इएह होइ छै जे ओकरा दर्शक के सामने ओकर परिचय करा दिए, ओकर नाम की छै, ओ की केलक। बस 2 मिनट के हम समय लेब। हम आग्रह करब सब कलाकार लोकनि से, कृपया कृपया सब मंच पर आबि जाइ। कलाकार लोकनि सब मंच पर आबि जाइ। हम सबसे पहले कहबनि घूटर रंजीत कुमार झा जी। रंजीत कुमार झा जी घूटर के रोल में छलाह। हिनका संबंध में एकटा बात कहब रंजीत कलकत्ता के उभरैत युवा निर्देशक छथि आ हमरा सबके पूरा विश्वास अछि जे आबऽ वाला दिन में एकटा नीक निर्देशन के रूप में ई ठाढ़ हेता। हमर सबके सौभाग्य अछि जे रिसड़ा एहि जगह से एकटा एतेक सुंदर निर्देशक, हिनकर आव भाव, एक्टिंग आ हिनकर निर्देशन से पता चलि गेल हैत जे ई हिनका में की क्षमता छनि। करतल ध्वनि से थपड़ी हेबाक चाही हिनका लेल। आब आब छथि दोसर तेसर फुकना। फुकना के रोल में छला है रंजन कुमार झा। रंजन जी काफी दिन से एक्टिंग कर रहल छथि, सीख रहल छथि, विद्यार्थी छथि। आशा अछि जे आगुओ बहुत नीक करता। मास्टर, मास्टर के रोल में छला दीपक ठाकुर जी। दीपक ठाकुर के संबंध में कही, एहिसँ पहिले कएकटा नाटक भेल अछि। प्रथमे नाटकसँ ई अपन परफॉर्मेंस नीक दैत रहला। एक्टिंग सबके पसंद एलै। बहुत बढ़िया एक्टर छथि, बहुत नीक करै छथि आ काफी मेहनत करै छथि आ डिसिप्लिन कलाकार छथि। एक बेर करतल ध्वनि भऽ जाय दीपक कुमार जी के लेल। नाम नरेंद्र। नरेंद्र के भूमिका में छला प्रदीप कुमार झा जी। प्रदीप कुमार झा जी सेहो रिसड़ा कल्याण परिषद में बहुत दिन से अपन योगदान दैत रहै छथि। बढ़िया कलाकार छथि, नीक कलाकार, आइयो अपन परिचय देलनि हैं। गेना, गेना के रूप में छला बिट्टू कुमार झा। बिट्टू कुमार, बिट्टू के ई प्रथम नाटक छै, ई पहिल नाटक केलक है। एक बेर एकरा खूब आशीर्वाद दियौ थपड़ी बजा कऽ जे आगू ई बहुत बढ़िया करत। प्रोफेसर चंद्रकांत संतोष कुमार झा। संतोष जी काफी नीक एक्टर छथि, बढ़िया एक्टिंग करै छथि। एहिसँ पहिलहो कएकटा नाटक में बहुत नीक नाटक केने छला है, जेना रक्त में, ताहिसँ पहिले सेहो एकटा नाटक में छला, हमरा मोन अइ, बहुत बढ़िया कैरेक्टर करै छथि। अहू में अहाँ सबके सामने में छथि जे छथि से। तकर बाद लड़की में स्त्री में छलियै माला मुखर्जी। माला मुखर्जी बहुत बढ़िया थिएटर के कलाकार छथि, बहुत दिन से एक्टिंग करै छथि, बहुत दिन से मंच पर छथि। हिनका संबंध के तऽ किछु कहबे के नहि, बहुत बढ़िया एक्टिंग करै छथि। रीता, रीता के संबंध में कही कुमारी वंदना, ई हमर सबके बेटी एहि बेर पहिल बेर मंच पर छल। हम आशा करै छी जे एकरा केओ विश्वास नहि करत जे ई पहिल बेर मंच पर आयल है। रिसड़ाक नाटक के हम एकटा उद्देश्य कहै छी, बहुत पैघ पैघ नाट्य संस्था सब कलकत्ता में छै जे पैघ निर्देशक पैघ बात विचार सब छै। रिसड़ाक नाटक में हमरा सबके यह उद्देश्य अछि जे एहिठामक बच्चा सब, अपन घर द्वारक बच्चा सब, अपन कलाकार सब, हम सब नाटक के प्रचार कऽ सकी, एकर दर्शक बना सकी। एहिमे यदि सफल भऽ गेलहुँ सएह भऽ गेल बड़का उद्देश्य। कोनो पुरस्कारक हमरा आशा नहि अइ, कोनो नामक हमरा आशा नहि अइ, कोनो इतिहासमे हमर नाम जाय हमरा कोनो आशा नहि अइ, लेकिन एहि नाटकके माध्यमसँ हमसब किछु लोकके कहि सकी ई आशा जरूर अइ। से आइ वंदना केली, बहुत नीक एक्टिंग केली है। अब एकर बाद रसमिया कुमारी नीतू, हिनको पहिल एक्टिंग छनि। हम आशा करै छी जे एकटा नौकरानी के जे रोल हेबाक चाही ओ ई अपन बखूबी निभेलक है। बहुत बहुत आशीर्वाद एक बेर फेर करतल ध्वनिसँ हिनकर अथी करियौन। आब हम माइक रंजीत कुमार जी के दऽ रहल छियनि। रंजीत जी अरे रे,